राधे राधे। भोर भऽ गेल अछि आओर भजन गाबैके फरमाइश भेल हँ, तऽ भजन गाबिकऽ उठलहुँ हँ हमसब आओर चाय ताय पीलहुँ हँ। बौआ जा रहल, आइ मीटिंग भेलै हँ सब गोटेके लिट्टी बनबैके, तऽ बौआ सारा सामान लिट्टी बनबैके अनलक हँ आओर हमसब लिट्टी बनाबैके तैयारीमे छी। गोइठा सब आबि गेल छै, आगि जरि गेलै। दीदी छथिन, हुनका बहुत ठण्डा लागै छनि पंखासँ, एकदम आगि एकदम लह लह कऽ रहल छै बढ़िआँसँ। हमसब लिट्टी ओहिमे राखब। गोइठावला लिट्टी बहुत सुन्दर होइ छै। हर तरहसँ बनै छै कोयलापर, लेकिन गोइठापर विशेष स्वादिष्ट बनै छै। आओर बैगन सेहो हमसब आगिमे पकेने छी, टमाटर, बैगन, आलू आओर ई सबके चोखा बनत, धनिया पत्ताके चटनी सेहो बनत। आब बनि गेल अछि। आब हमर पढ़ुआ कक्का तते जोरसँ झोललखिन हँ कि आधा लिट्टी तऽ फूटि